जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम। लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन। हम सब बड़ सौभाग्यशाली छी जे संसार में हमरा लोकनि के सबसँ पैघ लोकतंत्रक सजग प्रहरीक रूप में चिन्हल जाइत अछि। गर्वक बात अछि जे भारतक पावन धरती पर जन्म लऽ कऽ हम सब एकरा आरो बेसी समृद्ध बनेबा लेल अपन योगदान दऽ रहल छी। जे देश हमरा लोकनि के स्वतंत्रता, समानता आ नीक जीवन जीवा लेल मौलिक अधिकार देलक अछि, ओकरा प्रति ईमानदारी सँ अपन कर्तव्य सभक निर्वहन करबे हमरा लोकनिक धर्म सेहो अछि आ राष्ट्र प्रेमक मर्म सेहो। जी हाँ, हम सब कहि सकै छी जे देश आ समाजक सेवा लेल कर्तव्य पथ पर निरंतर चलैत रहबे सफलताक मंत्र अछि। अहाँ सोचि रहल होयब जे हाले में जाहि कर्तव्य पथक उद्घाटन भेल अछि, हम ओकर बात कर रहल छी। सत्य तऽ ई अछि जे हम ओहू सँ आगू बात कर रहल छी। कर्तव्य पथ पर जा कऽ अहाँके जते नीक लागत, ओहू सँ नीक अनुभूति तखन होयत जखन अहाँ अपन घर सँ चलि कऽ पोलिंग बूथ धरि जायब आ ईवीएम पर अपन पसीनक प्रत्याशीक सोझा वाला बटन दबा कऽ लोकतंत्र के आगू बढ़ायब। आइ हमरा लोकनिक भारत आ भारती बहुते नीक आ रोचक जनतब अपने अंदाज में लऽ कऽ हमरा सबक संग उपस्थित छथि। तऽ आउ सुनै छी आजुक खिस्सा हुनके मुँहे। अरे भारत, अहाँ तऽ बड नीक हारमोनिया बजा लै छी। हाँ भारती, हमरा खाली समय में हारमोनिया बजायब बड नीक लगैया। अहाँक हारमोनिया देख कऽ ने हमरा ईवीएम अर्थात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनक स्मरण भऽ आयल। जते अहाँके हारमोनिया बजायब नीक लगैया, ओतबे हमरा ईवीएम के बटम दबायब सेहो नीक लगैया। ईवीएम दुआरे आब वोट देब कते सहज भऽ गेल अछि ने। एकदम ठीक कहि रहल छी भारती। वोट देबे नहि, आब तऽ चुनाव परिणाम लेल सेहो प्रतीक्षा नहि करऽ पड़ै छै। ईवीएम केर कारणे नहि मात्र हमरा लोकनिक चुनावी प्रक्रिया सहज भऽ गेल अछि, अपितु पहिने सँ बेसी भरोस वाला सेहो भऽ गेल अछि। बुझल अछि, जखन हम एहि बेर वोट देबऽ गेल रही तखन हम इहो देख लेलहुँ जे जाहि प्रत्याशी के वोट देलहुँ अछि ओकरा भेटियो गेल अछि वा नहि। कात में मशीन राखल छल ने, ओहिमे स्लिप में प्रत्याशीक क्रम संख्या, नाम आ चुनाव चिन्ह देखाई दऽ रहल छल। आब एहि दऽ हमरा सभक संगी कल्पने जनतब दऽ सकती। अरे ओ देखू, ओ देखू, कल्पना दीदी आबियो गेली। नव नव जनतब तऽ हुनके लग होइ छै ने। की कल्पना दीदी? किया ने भारत भैया, हम कहै छी ओहि मशीन के वीवीपैट कहै छै। ई जे voter verifiable paper audit trail machine अछि ने, एकर बुटम दबिबते एहि मशीन सँ एकटा स्लिप तुरंत देखा जाइत अछि जे सुनिश्चित करैया जे अहाँ के वोट ओहि व्यक्ति के गेल अछि जकरा अहाँ वोट देलहुँ अछि। एकरा बाद ई स्लिप मशीन में सुरक्षित स्थान पर जमा होइत रहै छै। वाह कल्पना भाई, मान गेलहुँ अहाँ के और अहाँक ज्ञान के। अच्छा भारती दीदी, मुदा चुनावी कक्का नजर नहि आबि रहल छथि, कतऽ गेला अछि? कक्का आयल छथि, बाहर अखबार नेने बैसल छथि, अवश्य कोनो नीक बात पढ़ि रहल छथि। चलू ने कल्पना, हुनको बजा लै छी। चलू चलू। किछु मजगर बात कहत ओ। कक्का, थोड़े हमरो सभक ध्यान राखू, आब एतऽ आबि जाउ। हम सब कखन सँ अहाँक ज्ञानक खजाना में सँ किछु मोती लूटबाक प्रतीक्षा कऽ रहल छी। अयलहुँ अयलहुँ भारती बेटी, अयलहुँ। अरे भारती, ई खजाना हम अपना अनुभव सँ जमा केलहुँ अछि। सबटा अहीं सभक तऽ अछि, हमरा लोकनिक अगिला पीढ़ीक। तऽ आइ हम अहाँ सबके एकटा बड़ नीक बात कहऽ वाला छी। कहू ने कक्का। बुझल अछि बेटी, अपना देश में इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात ईवीएम के प्रयोग पहिल बेर 1982 में केरल सँ आरंभ भेल छल। ओकर बाद कतेको प्रयास छोट स्तर पर भेल आ फेर बरख 2000 सँ सभटा लोकसभा आ विधानसभा चुनाव ईवीएम सँ करायल जाइ छै। बुझल अछि, एकटा ईवीएम में 384 प्रत्याशीक नाम अंकित कयल जा सकैए। वाह कक्का वाह, ई बात तऽ हमरा सबके बुझले नहि छल। बुझल अछि भारत, हमरा नानीक गाम में जे आंगनबाड़ी वाली अदिति दीदी जे बीएलओ छथि ने, हुनका एहि दऽ बड्ड नॉलेज छनि। अच्छा। आ ओ सदिखन लोक सबके मतदान दऽ जागरूक करैत रहै छथि। तऽ आउ ने हुनकर किछु बात अहूँके सुनबा दै छी। अवश्य अवश्य। आ अपना श्रोता लोकनिके सेहो। अरे अदिति दीदी, राम राम। राम राम नन्दू भैया, भोरे भोर कोना दर्शन भऽ गेल आइ? की कहूँ दीदी, हमरा तऽ जखन कोनो फिरसानी होइए ने, अहीं लग दौड़ कऽ चलि अबै छी। की भऽ गेल भैया, देह मन तऽ ठीक अछि ने? हाँ दीदी, सब ठीक छै, बस ई जे ईवीएम से वोट देबाक ढंग छै ने, हमरा बुझा में नहि आबि रहल ये। अरे हमसब तऽ मोहर लगबा में माहिर रही, बैलेट पेपर उठेलहुँ आ मारलहुँ मोहर धरि दऽ, पड़ि गेल अपन वोट। मुदा आब तऽ वोट देबा लेल नम्मा चौड़ा मशीन आबि गेल छै, ई बुटुम तुटुम हमरा बुझा में नहि आबि रहल ये। अरे भाई, बस एतनीटा बात, ईवीएम से वोट देब तऽ बड़ सहज छै। बस अपन पसीनक चुनाव चिन्ह तकबाक अछि आ सोझा वाला नील बुट्टम दबा देबाक छै। एकटा बीप केर आवाज आयत तऽ बुझू अहाँके वोट पड़ि गेल। आ हँ, ईवीएम में लागल बैलेट पेपर पर सब प्रत्याशीक नाम आ चुनाव चिन्ह अंकित होइ छै आ एहिसँ वोट देब आरो सहज भऽ जाइ छै। अरे दीदी, अहाँ तऽ हमरा पेटक दर्दे कम कऽ देलहुँ। हम तऽ बड्ड घबरा रहल छलहुँ वोट देबासँ, आब अहाँ तऽ एते नीक जकाँ बुझा देलहुँ तऽ हमर डरे दूर भऽ गेल। ओ की छै ने जे हम नहि चाहै छी जे हमर वोट बर्बाद होय। एकदम ठीक कहि रहल छी नन्दू भैया, एक एकटा वोट मूल्यवान छै। वोट देबऽ अवश्य जायब आ हँ, नील बुट्टमे दबायब, ओहो मात्र एक बेर। आ हँ, बीप केर आवाजो सुनि लेब। एकदम दीदी, अहिना करब। लोकतंत्र की पहली ताकत है हमारा मतदान, जिम्मेदार यहाँ हर नागरिक की यही तो है पहचान। अपने विवेक से उसे ही चुनोगे जिसमें न हो कोई खोट, तभी तो बढ़ेगा ये देवास हमारा बिना कोई रोक टोक। जब निकलोगे और दोगे अपना वोट, जब निकलोगे और दोगे अपना वोट। आ आब पार अछि श्रोता लोकनिक सहभागिता केर। एकदम ठीक कहलहुँ भारती अहाँ। मतदान सँ जुड़ल कोनो विषय पर श्रोता लोकनिक लिखल कोनो गीत, कविता वा संदेश हमरा लोकनि अपना एहि कार्यक्रम में सम्मिलित करै छी। हुनके स्वर में रिकॉर्डेड 1 मिनट केर ई प्रस्तुति मतदान आ मतदानक अधिकार सबके जनबा लेल हमरा सबके प्रेरित आ उत्साहित करैत अछि। एहि बेर ई संदेश सुनै छी। नमस्कार, मैं योगेश ठाकुर करसोग, जिला मंडी, हिमाचल प्रदेश से बोल रहा हूँ। मैं मतदाता जंक्शन कार्यक्रम में अपनी एक कविता प्रस्तुत करना चाहता हूँ। भारत के जन जन एक राष्ट्र निर्माता, लोकतंत्र की जननी भारत, शासन नागरिकों की अधिकार प्रदाता। आइए हम सब अपने हाथों से बनाए राष्ट्र के भाग्य विधाता। शासन के विभिन्न स्वरूपों में सबसे अनुपम लोकतंत्र प्रणाली, जिसमें है देश के दूरस्थ कोने में रहने वाले नागरिक की भागीदारी। आइए हम सब अपने हाथों से बढ़ाए अपने राष्ट्र की खुशहाली। लोकतंत्र में जनता का जनता द्वारा जनता के लिए है शासन। जन जन की ताकत से ही विश्व भर में गूंजेगा सशक्त भारत का प्रेरक भाषण। भारत के नागरिक अपने मताधिकार की ताकत से रच रहे राष्ट्र की समृद्धि की कविता। हमारी धरती पर अनवरत बहती रहे लोकतंत्र, स्वतंत्रता, समानता, राष्ट्र की एकता और अखंडता की सरिता। आइए हम सब अपने मतदान की शक्ति से और सुदृढ़ करें इस गौरवशाली राष्ट्र की अस्मिता। वाह वाह, की बात अछि। अहूँ हमरा लोकनि के अपन एहने कोनो कविता, शॉर्ट स्टोरी वा फेर कोनो गीत रिकॉर्ड कऽ कऽ पठा सकै छी। आ पठेबा लेल हमर व्हाट्सएप नंबर अछि 9 9 9 9 0 3 1 9 5 0। हमरा सभक ज्ञान ककरो काज आबि जाय तऽ एहिसँ नीक आर की भऽ सकैए। तैँ मतदान लेल हमरा लोकनिके नहि मात्र लोक सबके जागरूक करबाक चाही, अपितु जँ हुनका सोझा कोनो समस्या होइन तऽ ओकर सेहो समाधान देखेबाक प्रयास करबाक चाही। तऽ आउ सुनै छी की कहै छथि हमरा सभक सेलिब्रिटी आइकॉन। नमस्कार साथियों, मैं हूं सौरभ शुक्ला। आप मुझे एक अभिनेता के तौर पे ज़रूर जानते हैं, राइटर के तौर पे भी जानते हैं, एक फिल्म कलाकार के तौर पे जानते हैं, लेकिन साथ में आप ये भी जानते ही होंगे कि मैं इस देश का नागरिक हूँ, मैं भारत का वासी हूँ और अपने देश से बहुत प्यार करता हूँ। तो जब मैं अपने देश की खासियतें सोचता हूँ तो उसमें सबसे ऊपर जो नाम आता है वो आता है लोकतंत्र का। लोकतंत्र इस बात को तय करता है कि इस देश के नागरिकों की जो आज़ादी है वो हमेशा बनी रहे। लोकतंत्र हमें वो शक्ति देता है जिससे हम अपनी सरकार खुद तय कर सकें, और इसके लिए बहुत ज़रूरी होता है मतदान। जब मतदान होता है तब हमारी आवाज़ जो है वो गूंजती है और उससे तय होता है कि सरकारें कौन सी बनेंगी। तो हमें ये समझना चाहिए कि ये न सिर्फ हमारी आवाज़ है, न सिर्फ हमारी आज़ादी है, बल्कि हमारी आज़ादी को सेफगार्ड करने के लिए ये हमारी ड्यूटी है कि हम मतदान जब हो तो अपने मत का दान ज़रूर करें। और मैं आप सबसे रिक्वेस्ट करूंगा कि जब भी मतदान हो प्लीज़ जाइए और वोटिंग करिए। तो बस मैंने अपने मन की बात कह दी है, अब मैं चलता हूं और मतदाता जंक्शन के जरिए अब आपसे मुलाकात होती रहेगी। भारत ईवीएम आ वीवीपैट द आउ सुनी की कहि रहल छथि वरिष्ठ उप निर्वाचन आयुक्त Shri Nitesh Vyas. Electronic voting machine, जिसको हम ईवीएम कहते हैं, वो वोट रिकॉर्ड करने के लिए एक इलेक्ट्रॉनिक उपकरण है। ईवीएम का इस्तेमाल पहली बार केरल के 70 नंबर की विधानसभा परूर में वर्ष 1982 में किया गया था। ईवीएम को बिजली की ज़रूरत नहीं होती है, यह बैटरी से चलती है। ईसीआई द्वारा इस्तेमाल की जा रही एक ईवीएम में अधिकतम 2000 वोट दर्ज किए जा सकते हैं। वीवीपैट इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनों से जुड़ी एक स्वतंत्र प्रणाली है जो मतदाताओं को यह सत्यापित करती है कि उनके द्वारा दिया गया वोट उनके इरादे के अनुसार ही रिकॉर्ड हुए हैं। जब एक वोट डाला जाता है तो एक पर्ची मुद्रित हो जाती है जिसमें उम्मीदवार का क्रमांक, नाम और प्रतीक होता है और 7 सेकंड के लिए एक पारदर्शी खिड़की के माध्यम से उसे देख सकते हैं। इसके बाद यह प्रिंटेड स्लिप अपने आप कट जाती है और वीवीपैट के सीलबंद ड्रॉप बॉक्स में गिर जाती है। मतदाता उसे देखकर यह संतुष्ट हो सकता है कि यह वोट उनके द्वारा दिया गया वोट के अनुसार ही है। यह पावर पैक बैटरी से चलता है। वीवीपैट को पहली बार 4 सितंबर 2013 को नागालैंड के 51 नंबर की विधानसभा नॉक्सेन में उपचुनाव में उपयोग किया गया था। ईवीएम तथा वीवीपैट के द्वारा चुनाव प्रणाली सरल, सुगम, पारदर्शी और त्रुटिहीन हो गई है। तऽ संगी लोकनि, आब बेर भऽ गेल अछि हमरा लोकनिक आजुक प्रश्नक। ओहिसँ पहिने हम कहि दै छी जे पछिला अंकमे पूछल गेल प्रश्नक ठीक उत्तर की छल। पछिला बेरक हमरा सभक प्रश्न छल ई ई एपिक केर फुल फॉर्म अर्थात पूरा नाम की अछि? आ एकर ठीक उत्तर अछि electronic electoral photo identity card. आ ठीक उत्तर दऽ कऽ भाग्यशाली विजेता बनला अछि राजेश पुष्करणा, गाम इंटाली, उदयपुर, राजस्थान। अहाँके बहुत बहुत बधाई। भारत निर्वाचन आयोगक सौजन्यसँ अहाँक पुरस्कार अहाँक देल गेल पता पर बड़ शीघ्र पहुँच जायत। तऽ आब आजुक एहि एपिसोडक प्रश्न सुनू। 1982 केर चुनाव में कोन राज्य में ईवीएम केर पहिल बेर प्रयोग कयल गेल? प्रश्न एक बेर फेर से सुन लिअ। 1982 केर चुनाव में कोन राज्य में ईवीएम केर पहिल बेर प्रयोग कयल गेल? अहाँ अपन उत्तर हमरा सबके व्हाट्सएप पर पठा सकै छी। हमरा लोकनिक नंबर अछि 9 9 9 9 0 3 1 9 5 0। संगी लोकनि ध्यान रहे, उत्तरक संग अपन पूरा नाम आ पता लिखब एकदम नहीं बिसरी। अगिला अंक में हमरा लोकनि फेर भेटब किछु नव जनतब लऽ कऽ। ताबत धरि लेल अनुमति दिअ। नमस्कार। जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम। लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन।